जे छै से जनकपुरवासी एकटा भार कार्यक्रमके शुरुआत करऽ जा रहल छी जे हमरा सबके आबऽवला 4 तारीखके हमसब विधिवत एतऽसँ विदा हैब। 5 तारीखके साँझ तक हमसब अयोध्या पहुँचऽके समय निर्धारण केने छी आ 6 तारीखके 9 बजे सवेरमे राम जन्मभूमि ट्रस्टमे जाकऽ हमसब जे छै से भारके समर्पण आओर बुझायब। एहि बीचमे हमरा सबके सहयोगी हाथ सम्पूर्ण लोकनिके जोड़ल है। हमसब एकटा जनकपुर धाम अयोध्या भार यात्रा कहि कऽ हमसब एकटा मूल समारोह समिति गठन के लिए, जाहिमे जनकपुर धाम के लगायत हमर प्रदेशके जतेक छै सेहो आ संघीयके जतेक लोक बौद्धिक वर्ग आओर एहिसँ जुड़ल लोक छै हुनका सबके जोड़िकऽ हमसब 1100 सदस्य के एकटा मूल समारोह समिति गठन के लिए, जाहिमे हमरा सबके संरक्षकके रूपमे जानकी मन्दिरक महन्त हमर गुरुजी राम तपेश्वर दास जी रहता और एकर संरक्षकके रूपमे हमरा सबके जनकपुर उप महानगरपालिकाके मेयर मनोज कुमार शाह जी भेला और एहि मूल समारोह समितिके जिम्मेवारी अखन हमरा देलथि हँ, हमरा नहि कि हमरे देलथि हँ, तऽ हम एकर भऽ गेलहुँ और ई कार्यक्रम भव्य और सभ्य बनबऽ लए हमसब जनकपुरके जते युवा पीढ़ी छी आ जे नहियो आयल छलथि सबके बहुत बड़का उच्चतम विचार एलियै जे हमसब एकरा भव्य और सभ्य मनाबी। ताहि दुआरे अहाँ सबके माध्यमसँ जनकपुरवासी, प्रदेशवासी आ राष्ट्रीय स्तरके संघवासी, ई हमरा अहाँ सबके एकटा इतिहास पुराणमे हमसब पहिल बेर दर्ज होबऽ लेल एकटा ई त्रेता युगके बाद ई वर्तमानमे रामजीके घर वास्ते हमसब सौगात रूपमे भार लऽ जाइ छी। एहिमे इच्छुक व्यक्ति जे भी सामग्री देबै हमसब परसूसँ विधिवत स्टॉल राखि देबै, जाहिठामके जनकपुरके किछु लोकसब ओहिठाम रहथिन, हमर जे जिम्मेवारी लेलखिन एहिठाम जनकपुरवासी सब, आओर ओहिठाम अहाँ सब विधिवत बुझेबै। आओर हम सम्पूर्ण जेना बेटीके बहिनके बियाहके बाद हमसब दहेज जेना दै छियै, जेना घरवासमे दहेज दै छियै, ओहि रूपसँ हमसब हर चीज हर सम्भव लऽ जाइके प्रयास रहतै, जाहिमे हमरा सबके फल फूल रहत, विभिन्न किसिमके पकवान लऽ जायब आओर वस्त्र आदि इत्यादि लऽ जायब, आभूषण गहना गुड़िया सब लऽ जायब। एहिमे भाड़ा कूड़ा सेहो जे छै से आभूषणे रूपमे सजाके कोशिश रहत लऽ जायब। लेकिन हमसब एक कोशिश रहत हमरा सबके जे एक रङ्गके पहिरनमे जायब, एक रङ्गके जे छै से हमसब ओतऽ जाकऽ एकटा अपना माथपर लऽ कऽ रामजीके घरमे हमसब समर्पण करब। तऽ ई सब विभिन्न कार्यक्रम हमरा सबके 2-3 दिनमे उप समिति सब निर्माण हैत आ ई सब अहाँके एकटा विधिवत अहाँ सबके जानकारी करबैत रहब। लेकिन हमर सबके ई सब अपेक्षा अइ जे लऽ जायब, मुदा एहि भार कार्यक्रमके बहुत तऽ उप समिति सब अखन 1-2 दिन हमरा लागत बनाबहोमे, लेकिन हमर एकटा बड़का आग्रह की अइ जे बहुत लोकके इच्छुक हैब आ नहियो हैब तिनको कहै छी जे इच्छुक भऽ जायब, एहि दुआरे जे एहिसँ बड़का पुण्य कतहु नहि भेटत जे किशोरी जीके नैहरसँ हम अहाँ भार सजा कऽ पठेबै। ताहि दुआरे अपन अपन घरसँ जे कोइ अपन वस्तु भी या सामग्री देबै, ओ बाँसक चंगेरा जे हमरा सबके संस्कार पद्धतिमे छै ओहीमे हम अहाँ सब सजा कऽ देब, से हम आग्रह करब। बहुत लोक एहन करै छी जे कार्टूनमे लऽ अबै छी, ओ कार्टूनवला हम नहि स्वीकार करब। कार्टूनमे लेलाके बाद फेर ओ बाँसके चंगेराके जे छै से एकटा हमरा सबके खोजऽ पड़त। ताहि दुआरे अहीँ जे छै से बाँसके चंगेरामे भारके सजा कऽ लायब, अपन अपन घरसँ लायब, अपन अपन स्टिकरो नाम लिखल गाम लिखल ओहिमे राखि देबै जे हमरा सबके पता भऽ जायत जे अहाँके भार अछि। एतेक मूल तऽ भारके बात, भारमे तऽ गाना खाना पड़ता है, विभिन्न चीज हो गई। हम जाइके से कई दिन पहिने है कि वही वैसे एक दिन, एक दिन, 2-3 के हम अहाँ जतेक लोक छी सब गोटाके आग्रह करब जे जे पकवान बनऽवला वस्तु है ओ सामग्री अहाँ जे छै से हमसब 4 तारीख 19 गते जेबै, तऽ अहाँसभ हमरा 18 तारीखके साँझमे देब। एहि दुआरे 18 गते, 18 गते 3 तारीखके साँझमे हस्तांतरण करब। एहि दुआरे जे अहाँ 5 दिन पहिले तऽ दऽ देब, लेकिन ओ सामान अहाँके एहिठाम खराब भऽ कऽ नष्ट भऽ जायत। ताहि दुआरे हमरा 3 तारीखके पकवान जे अहाँ तुरन्तमे जे पकवान बना कऽ देबै या फल फूल देबै, ओ सामग्री अहाँके 3 तारीखके लेब। आओर अन्य सामग्री या इच्छुक राशि एहिमे जे अपन अपन जगहसँ प्रदान करबै, ओ जे छै से कहियो हमरा सबके बुझू जे परसूसँ विधिवत सब लेबऽके शुरू करू। बाबा बाबा बाबा, अहाँ सबके ई भार लऽ जाके यात्राके रूट अहाँ सबके जानकारी करबै छी जे हमसब जलेश्वर नाथसँ हुलाकी सड़क होइत हमसब मलंगवा बलरा, बलरासँ हमसब सिमरनगढ़ गढ़ी माइ होइत बीरगंजमे रात्रि विश्राम करब। प्रातः फेर पुनः 8 बजे हमरा सबके यात्रा प्रारम्भ हैत। बीरगंजसँ एकटा जानकी नगर गेट छै, जानकी नगर गेट होइत बेतिया, बेतियासँ हमसब कुशीनगर सिद्धार्थ नगर होइत गोरखपुर, आ गोरखपुरसँ अयोध्या जाकऽ रात्रि विश्राम करब। आ ओकर प्रातः हमसब 6 तारीखमे विधिवत 9 बजे राम जन्मभूमि राम मन्दिर ट्रस्टके सम्पूर्ण सजल धजल जतेक हमरा लग किशोरी जीके भार रहत से हुनका अर्पण करब। जय सियाराम, जय किशोर। बाबा, एकटा गत वर्ष जे ताम झाम के साथ जे शिला लऽ के अपना सब ओहिठाम जाके हस्तांतरण अपने सब कयल गेलै, ओकरा ओहिठाम कथीमे यूज केलकै, ओहि बारेमे कोनो सूचना अपने? हमरा कोनो सूचना नहि, आ ई बात अखन हम नहि किछु कहब, हमरा किछु जानकारी नहि।